राजू, राजू। जी मलकान। अतः। मलकान, आकुल देखै छी अहाँके खाली उदास उदास रहै छियै, एकदम मन उदास रहैया, मन तन नहि लगैया, कथी भए गेल मालकिन? तू नहि बुझबी, तू बुद्धू छी। अहाँके मन उदास उदास रहैया, कहै छलियै घुमै लए जेबै कतऽ ने, नैहरा जेबै की कतऽ ने, कहै छलियै जेबै। हाँ राजू, हमहूँ इएह सोचै जे 4-5 दिन नैहरा भऽ के एलियै कहि। तऽ हम बैग झोला उला लाबि दिया? अच्छा सुन ना। हाँ। हम नैहरा जाइ छियौ 4-5 दिन के लागे। तू नीक से रहिह। ई घर के नीक से देखिह। आ हेतै। आ खाना साना बना के खा लिअ, कुछो घटतौ तऽ बाजार से आनिओ लिअ। हेतै मालकिन। आ कथी कहै छै, घर के नीक से सर सफाइ करने रहिह। कोई एतो ना तऽ कहिया मालकिन घर में नहीं छो, 4-5 दिन के बाद में आई है कहीं। है तऽ हम हरदम दरवाजा लगा के राखबै तऽ बकली पतलू कुत्ता बिलाइ ककरो ने हम आबे देबै। सबके पोछा लगा के झाल खिड़की ढोका दरवाजा सब चीज नीचा से राखी ऊपर तक हम सब छाप करके राखने लगबै। मालकिन, अहाँ टेंशन निकालू की। ठीक छै, नीक से राखबै। अच्छा, खेत खेतो सुन देखैत रहिए, ककरो बकरी पठरू आबि के कुछो साग पत्ता चढ़ नहीं लो। हाँ, हेतै। आ घर में जाइके के सुती हा। हेतै मालकिन। न तन बहुते सामान छै, चोर सब उठा के ल जेतो। के? हेतै मालकिन। अते करबी ना? हाँ, करबे। ठीक है, जो बैग लेने आई है, पर्स लेने आई है। आइए चल रहे मालकिन। हाँ। हाँ, हम सामान ओरिया के रखने छियै सूटकेस में, सूटकेस आ पर्स है तो से लेने आई। अहाँके उदास देखै छियै ने मालकिन, तऽ हमरो खाने आला मन करऽ लगै छै। हौ, नहि कानै छै, हम फेर एबै कि शनि दिन के लागे कोरी जाइ छै। तुरंत आबै ने? हाँ, तुरंत एबै। हेतै, हम लाब दै छी अखनी। हेतै। लिअ मालकिन। ले चल, बस स्टैंड पर लिख दिया दिया हमरा, तू चलि आइ। हेतै मालकिन। गेट खुले छोड़ देली राजू? या, हम अखनी बंद करै छी मालकिन। चप्पल लेने छी, चप्पल लऽ लिअ। नीक से लगा ना, ले आ। ओ तऽ गाली आबै छै जेना मैडम जे आते, लुकू ने, गाली अथी तऽ चलि जेबा। हाँ, एते रुक, गाड़ी आबै छै। ओहि कता रुकबै, ओहि कता लगतै ने गाड़ी। या। हाँ, ओहि कता ओतऽ राख, गाड़ी एतै ने तब चलि जेबै। एक मिनट, आबै तऽ एकोटा नहि देखी। भौजी, प्रणाम। नीक रहू बौआ। भौजी, बहुते दिन के बाद जाइ छी कतौ। की कहबो बौआ, नैहरामे मायके मन खराब छै, सुनलियै कहाँ ने हॉस्पिटलमे भरना छै, ओहे ओतहि जाइ छलियै ओकरे देखैके लागि, आ 4-5 दिन टाइम लगतै। आ सुनू ने बौआ। हाँ, कहू ने। ई जे है ने राजू, घरमे असगरे रहतै, एकरा रातिके सुतै सुतैमे डर हेतै, अहाँ आबि कऽ कनि एकरा लग सुतब। हेतै भौजी। हमरा के दुनू गला छूताब के? हेतै। तब बसा ले में बिल्डिंग के खोइता छै ने, ओकरा उजाल देब के? राजू। हाँ। नहीं जाइ हो बिरनी खोताला, मुंह में बिन तो मुंह फुला देतो। हेतै, तब नहि उजाल बा? नहीं उजारिह। हेतै। हम एबै ना तब कोनो उपाय करबै ओकरा। हेतै मालकिन। बौआ, एकरा देखैत रहब, नहीं बुझै छै ई, आ घरो तरो देखैत रहब। हेतै भौजी। कतौ जाइ तब जो छलियै? ना ला। जाइ छी। अरे बाप, यहाँ क्या ना देखना छै, टुकुर टुकुर ताके जातो ना। चुप, नहीं बोल। मालकान, चीटी छपाली गेले। हाँ, यही पर चढ़ के चल जाइ छै। हाँ, सिटी वाला रुको, चल ओहि पर जा। हेतै मालकिन। नीकसँ जइहे घर। आ बस पालक बस पकड़ि लेबै मलकान।